प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी बाट विस्तार के विषय में विवाद भेला से दू पक्ष बीच झड़प भेल संबंधी समाचार से। धनुषा में दू पक्ष बीच झड़प भेला से 1 दर्जन व्यक्ति घायल भेल अछि। जिला के सबैला नगरपालिका वार्ड नंबर 4 पटेरवा में दू पक्ष बीच झड़प भेला से दुनू पक्ष के क 1 दर्जन व्यक्ति घायल भेल छथि। सड़क विस्तार के विषय में विवाद भेला से दू पक्ष बीच झड़प भेल जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रवक्ता प्रहरी नायब प्रेक्षक मकेन्द्र कुमार मिश्र जानकारी देने छनि। दुनू पक्ष बीच के विवाद से झगड़ा के रूप लेलाक बाद पीट पाट भेल बतौलनि। घायल सभक नाम नहि खुजल अछि। घायल सबके प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल आ घटना में संलग्न 1 गोटे के पकड़ल गेल डीएसपी मिश्र जानकारी देने छनि। घटना के विस्तृत विवरण आब बाकी अछि। कोरोना संक्रमण के दोसर वेरिएंट के गति तीव्र रूप में फैलैत गेलाक बाद स्थानीय प्रशासन मंगल दिन से जारी केने निषेधाज्ञाक तेसर दिन जनकपुर धाम बाजार क्षेत्र पूर्ण रूप में बंद रहल अछि। निषेधाज्ञा जारी भेलाक पश्चात मंगल दिन भिनसरे से बाजार क्षेत्र सुनसान भेल देखल गेल। भीड़भाड़ देखल जायवला नगर तथा बाजार क्षेत्र निषेधाज्ञा पश्चात सुनसान बनल अछि। नगर क्षेत्र के ठाम ठाम में व्यापक संख्या में प्रहरी परिचालन कयल गेल अछि। अत्यावश्यक बाहेक के सवारी साधन सब बाट में चलल नहीं अछि त पैदल चल फिर केनिहारक संख्या सेहो न्यून देखल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रमुख प्रहरी प्रेक्षक प्रकाश राणा भाट सुरक्षा योजना बमोजिम निषेधाज्ञा में धनुषा जिला भरि 650 गोटे प्रहरी परिचालन कयल गेल जानकारी देलनि। धनुषाक प्रमुख जिलाधिकारी बंधु प्रसाद बास्तोला प्रदेश 2 में धनुषा जिला में संक्रमण के गति दोसर स्थान में पहुंचल आ समुदाय स्तर में कोरोना फैला से मंगल दिन भिनसर 6 बजे से वैशाख 31 गते शुक्र के रात 12 बजे धरि के लेल जिला भरि निषेधाज्ञा लगाओल गेल जानकारी देलनि। प्रजीय बास्तोला कोरोना संक्रमण के प्रभावकारी रोकथाम तथा नियंत्रण आ एहि के संक्रमण नहि फैलऽ देबाक लेल जिला भरि प्रतिकूल प्रभाव पड़ सकबाक कोनो किसिम के गतिविधि होब आ कर नहि देब नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा सब बाहेक के अन्य सब सेवा आ स्थल सब 10 दिन धरि के लेल संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 आ स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6 के उपदफा 3 बमोजिम जिला कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र के निर्णय अनुसार धनुषा जिला भरि निषेधाज्ञा जारी कयल गेल जानकारी देलनि। प्रशासन दवाई इलाज एवं आदेश में उल्लेख भेल बमोजिम के अत्यावश्यक काज के बाहेक सर्वसाधारण के घर से बाहर नहीं निकल लेल आग्रह केने अछि। राति 9 बजे से भिनसर 5 बजे धरि सड़क में चलफिर कर समेत रोक लगाओल गेल अछि। निषेधाज्ञा में सब प्रकार के सभा, सम्मेलन, गोष्ठी, तालीम, seminar, cinema hall, party palace, swimming pool, shopping mall, हाट बाजार, मनोरंजन स्थल, सैलून, ब्यूटी पार्लर, जिमखाना, समूह में खेलल जाय वाला खेलकूद, पुस्तकालय, संग्रहालय लगायत के सब संचालन कर समेत रोक लगाओल गेल अछि। त विवाह व्रतबंध जेहन सामाजिक कार्य के हक में बेसी में 15 गोटे धरि सहभागी भ क स्वास्थ्य प्रोटोकॉल पालना क क कयल जा सकबाक आ ओ प्रयोजन के लेल बेसी में 2टा छोट गाड़ी आ 1टा पैघ गाड़ी में शुभ विवाह के बैनर राखि संचालन कयल जा सकबाक स्थानीय प्रशासन जनौने अछि। जनकपुर धामक कोरोना संक्रमित एक व्यवसायी के बृहस्पति दिन मृत्यु भेल अछि। 58 वर्षक एग्रो व्यवसायी के काठमांडू स्थित ग्रांडी अस्पताल में इलाज के क्रम में बृहस्पति के बेरिया मृत्यु भेल परिवारजन जनौने अछि। श्वास प्रश्वास में समस्या देखल गेलाक बाद थप इलाज के लेल हुनका हेलीकॉप्टर मार्फत ग्रांडी अस्पताल लऽ जाओल गेल छलनि। हुनका में कोरोना पॉजिटिव देखल गेल छल। विगत 3 दिन से वेंटिलेटर में रहल हुनक आइ बेरिया मृत्यु भेल बताओल गेल अछि। शुरू में एतय स्थित काव्या अस्पताल में इलाज के लेल भर्ना कयल गेलाक बादो ओतय हुनक इलाज संभव नहि भेला पर थप इलाज के लेल काठमांडू लऽ जाओल गेल छल। कोरोना संक्रमण के दोसर वेरिएंट तीव्र रूप में फैलऽ लगलाक बाद स्थानीय प्रशासन आइ से 12 जिला में अनिश्चित काल के लेल निषेधाज्ञा लागू कयलक अछि। आइ भिनसर 6 बजे से लागू बजेका दोसर आदेश जारी नहि होबऽ धरि के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल बाराक प्रमुख जिलाधिकारी सुरेंद्र पौडेल जानकारी देलनि। निषेधाज्ञा के आदेश में अति आवश्यक काज बाहेक घर बाहर नहि निकलऽ, खाद्यान्न, साग सब्जी, माछ माउस, दवाई उपकरण बिक्री केनिहार बाहेक के दुकान शनि दिन बाहेक प्रत्येक दिन भिनसर 6 बजे से 11 बजे धरि मात्रे संचालन कर सकबाक उल्लेख अछि। हाट बाजार, मेला, जात्रा जेहन भीड़भाड़ होबयवला कार्यक्रम कर नहि पेबाक, दैनिक उपभोग्य वस्तु बिक्री के लेल संबंधित स्थानीय तह निर्धारण केने स्थान में भौतिक दूरी कायम क क बिक्री कर, पियवला पानि, विद्युत, अस्पताल, जनस्वास्थ्य, हुलाक, टेलीकॉम, वित्तीय संस्था बाहेक के सार्वजनिक सेवा प्रवाह संचालन नहि करबाक निषेधाज्ञा में उल्लेख अछि। तहिना उद्योग प्रतिष्ठान, बैंक तथा वित्तीय संस्था जेहन सार्वजनिक निकाय में काज करवला कर्मचारी, कामदार सबके परिचय पत्र सहित आवत जावत कर देल जायत। उद्योग प्रतिष्ठान अपन कर्मचारी, कामदार सबके उद्योग प्रतिष्ठान परिसर में क्वारेंटाइन राखि उत्पादन कार्य में लगाबऽ पड़बाक प्रमुख जिलाधिकारी पौडेल बतौलथि। सरकार कोरोना संक्रमित के लेल देशभरि 472 अस्पताल में करीब 20,000 बेड रहल जनौनी अछि। गृह मंत्रालय के तथ्यांक अनुसार कोरोना संक्रमित के इलाज के लेल देशभरि 472 अस्पताल 19,882 बेड तहिना 1,714 आईसीयू आ 692 टा भेंटिलेटर रहल जनौनी अछि। देशभरि के 31 टा अस्पताल में अपने ऑक्सीजन प्लांट रहल आ ओ प्लांट से दैनिक 2,549 सिलिंडर ऑक्सीजन भरल जा सकैत अछि। 3 टा अस्पताल में तरल ऑक्सीजन भरल लेल टैंक उपलब्ध भेल आ स्वास्थ्य संस्था सब में सेवा लेबऽ लेल 6,288 ऑक्सीजन सिलिंडर प्रयोग भऽ रहल अछि। दैनिक 1,411.5 लीटर ऑक्सीजन खपत भऽ रहल समेत प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय प्रवक्ता किरण राज शर्मा जानकारी देने छनि। कोविड-19 रोकथाम, नियंत्रण आ इलाज के लेल नेपाल सरकार मंत्रिपरिषद से समय समय में भेल आदेश आ प्रधानमंत्री राष्ट्रक नाम में संबोधन करैत काल देने निर्देशन कार्यान्वयन के समीक्षा कर बैसार बैसल छल। बैशाख 22 गते मुख्य सचिव के अध्यक्षता में बैसल कोविड सहजीकरण के बैसार आ उप प्रधानमंत्री के अध्यक्षता में बैसल बैसार से विभिन्न निर्णय केने छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आ राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी बीच भेंटवार्ता भेल छैक। एमाले स्थायी कमिटी के आकस्मिक बैसार लगले ओली राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी के भेट शीतल निवास गेल छलथि। भेंट नियमित भेल प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौनी अछि। पिछला समय सरकार के सिफारिश में राष्ट्रपति से लगातार विभिन्न अध्यादेश जारी भेलाक बाद भेंटवार्ता के महत्व के संग देखल गेल अछि। सांसद जीवन राम श्रेष्ठ अपन निर्वाचन क्षेत्र में कोरोना विरुद्ध के जनचेतना अभियान शुरू केने छथि। बृहस्पति दिन काठमांडू के निर्वाचन क्षेत्र नंबर 8 के विभिन्न स्थान में पहुंचकर जनचेतना अभियान शुरू केने छथि। जनचेतना नहि भेला सँ समाज में कोरोना थप फैल सकबाक त्रास भेला सँ घर घर में जनचेतना अभियान शुरू कयल गेल सांसद श्रेष्ठ बतौलनि। अभियान के क्रम में स्थानीय सबके मास्क समेत वितरण कयल गेल ओ बतौलनि। त्यो जुन चाहिँ नि स्रोत हो घर घरमा गएरै चाहिँ नि उहाँहरूलाई एउटा चाहिँ नि चेतना चाहिँ नि अभियान सुरु गर्ने कि हामीले यस्तो मास्क लाउनै पर्छ, कोरोनाको औषधि भनेकै मास्क हो, हामी भिडभाडमा नहिँडेपछि सर्दैन र सँगै साबुन पानीले हात धुने अथवा सेनिटाइज गर्ने र जानु पर्दाखेरि अति आवश्यक काममा जाने र दूरी कायम गरेर मात्र बस्ने, यति कुरा हामीले चाहिँ नि पालन गर्न सक्यौँ भने यो कोरोनाबाट चाहिँ नि हामी बच्न सक्छौँ, अरूलाई पनि बचाउन सक्छौँ। यो खालको एउटा चाहिँ नि महामारीबाट हामीले सबैलाई बचाउने एउटा स्थिति हुन्छ भनेर यो एउटा सचेतना अभियान हो। यो कोरोना संक्रमण के मद्देनजर करैत ओहि क्षेत्र में संक्रमित के लेल आइसोलेशन निर्माण के कार्य सेहो आगू बढ़ल गेल बतौलथि। नेपाल में बृहस्पति दिन थप 9,070 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 20,367 पीसीआर परीक्षण में 8,970 आ 775 एंटीजन परीक्षण में 100 गोटे क 9,070 गोटे में संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौनी अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 3,68,580 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 54 गोटे के मृत्यु भेल अछि। हाल धरि नेपाल में कोरोना के कारण 3,529 गोटे जान गुमाउनी अछि। तहिना थप 2,707 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि। नेपाल में हाल धरि 2,92,490 गोटे कोरोना संक्रमण मुक्त भेल छथि। हाल 72,561 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 314 गोटे क्वारेंटाइन में अछि। नेपाल में हाल धरि 25,78,418 टा पीसीआर परीक्षण कयल गेल मंत्रालय जनौनी अछि। कोरोना वायरस के दोसर वेरिएंट तीव्र रूप में फैल रहल अवस्था में देशक विभिन्न स्थान सब में निषेधाज्ञा लागू करबाक क्रम जारी रहल अछि। ओहि क्रम में स्थानीय प्रशासन सप्तरी में सेहो निषेधाज्ञा लगाबऽ के निर्णय केलक अछि। वैशाख 25 गते शनि के राति 12 बजे से लागू बजे जिला के शहरी क्षेत्र में अनिश्चित काल के लेल निषेधाज्ञा लगाबऽ के निर्णय भेल सप्तरीक प्रमुख जिलाधिकारी फणीन्द्रमणि पोखरेल जानकारी देने छनि। कोविड-19 जिला संकट व्यवस्थापन केंद्र के आइ बैसल बैसार से जिला के संपूर्ण शहरी क्षेत्र में वैशाख 25 गते से दोसर आदेश जारी नहि होबऽ धरि के लेल निषेधाज्ञा लगाबऽ जेबाक निर्णय कयल गेल बतौलनि। बैसार से सरकारी अस्पताल में कार्यरत चिकित्सक के निजी क्लिनिक बंद क अस्पताल में सेवा देबऽ, निजी क्लिनिक संचालन केनिहार अन्य चिकित्सक के सेहो भीड़भाड़ नहि क संचालन करऽ लेल निर्देशन देल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय मोरंग शुक्र के राति से लागू होबऽ जकाँ जिला भरि निषेधाज्ञा लागू केलक अछि। मोरंग के प्रमुख जिलाधिकारी कोशहरी निरोला के अनुसार शुक्र के राति 12 बजे से जेठ 1 गते राति 12 बजे धरि कायम होबऽ जकाँ निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। बीतल रवि दिन विराटनगर महानगरपालिका, बुढ़ीगंगा गाउँपालिका, जहदा गाउँपालिका आ कटहरी गाउँपालिका के वार्ड नंबर 1, 2, 3 आ 4 में एक हफ्ताक लेल निषेधाज्ञा जारी भेल छल। जिला में संक्रमण दर बढ़लाक बाद जिला भरि निषेधाज्ञा जारी करबाक निर्णय भेल बतौलनि। मोरंग संग सीमा जोड़ल गेल झापा आ सुनसरी एहिसँ पहिने ही निषेधाज्ञा जारी केने छल। वरिष्ठ गायक एवं संगीतकार प्रेम ध्वज प्रधान के निधन भेल अछि। 85 वर्षक गायक प्रधान के बृहस्पति दिन सुन्धारा स्थित काठमांडू न्यूरो तथा जनरल अस्पताल में निधन भेल अछि। छाती में समस्या देखल गेलाक बाद किछु दिन आगू प्रधान के अस्पताल में भर्ना कयल गेल छलनि। प्रेम ध्वज के जन्म 1994 साल में सिंधुपालचोक के चौतारा में भेल छलनि। सन 1965 में प्रेम ध्वज सँ उषा मंगेशकर के संग नेपाली चलचित्र माइती घर में गीत गेने छलथि। प्रधान के ई नेपाली सिर उचाली पर लैजाऊ फूलहरू, घुम्तीमा नआऊ है, गोरेटो त्यो गाउँको, तिमीलाई अचेल कहाँ भेटौँ लगायत के दर्जनों गीत सब चर्चित छैक। नेपाल प्रहरी काठमांडू में रेमडेसिविर औषधि कालाबाजारी के आरोप में एक गोटे के पकड़लक अछि। महानगरीय प्रहरी अपराध महाशाखा के टोली गोरखा अरुघाटक रसिक मिया के बृहस्पति के दिन पकड़लक अछि। ओ एक सेट रेमडेसिविर 1,20,000 रुपैया में बेच रहल अवस्था में महाराजगंज से पकड़ल गेल महाशाखा के प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक चंद्र कुबेर खापुंग जानकारी देलनि। रेमडेसिविर औषधि के कालाबाजारी भ रहल सूचना के आधार में ग्राहक बनि कऽ खरीद कर गेला पर रसिक मिया बार्गेनिंग कऽ कऽ 1,20,000 रुपैया में बेच तैयार भेलाक बाद पकड़ने ओ बतौलनि। पकड़ायल पड़ल रसिक सेवा फर्माक दीपक ढकाल कहने अनुसार हम बेच रहल छी बतौलाक बाद थप अनुसंधान भ रहल खापुंग बतौलनि। कालोबजारी भइरहेको भन्ने किसिमको विभिन्न सरोकारवाला विभिन्न पक्षहरूको चासो र सरोकार राखेको हामीले पनि त्यो पक्षमा केही गर्नुपर्छ भन्ने हिसाबले हामी लागेको थियौँ। त्यस सिलसिलामा एकजनाले चाहिँ हामीलाई अब यो एमआरपी 4,000 हुन्छ, आइसी 4,000 होला प्रति पिस, जम्मा 6 पिस भने एक सेटको हामीलाई बार्गेनिङ गरेर उसले 1,20,000मा बेच्नु तयार गरेको, पैसासहित भएर अनि पैसा सहित पैसा लिएर हामीलाई चाहिँ औषधि बुझाउन आएको यो एकजना। यो कोरोना संक्रमण से जटिल अवस्था में रहल संक्रमित के किछु राहत देबऽ लेल ई दवाई प्रयोग कयल जाइत अछि। पकड़ायल पड़ल सब ऊपर थप अनुसंधान हैत प्रहरी जनौनी अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति करिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।